बौआ। हाँ। लोटा कत है रे लोटा, हम बात जाब रे बाप। कथी कहल है? रे लोटा रे। ओ पोता, हाँ हाँ हाँ, बड़ नीक है पोता। बाप रे बाप, छौड़ा एम्हर से उम्हर करत रहे, दादा दादा कहैत रहे, दादा दादा। साल लोटा कहै छै तऽ कहै है पोता। अरे उहे तऽ हमहूँ कहै छियै पोता। छौड़ा एते टा भऽ गेलै, पहिले गुड़कै छलै, आब चले है, दौड़ै है कन। रे सा तू चुप रे, दांत पर दबो। कहलखिन। अरे गिलास लऽ कऽ आब न कनिया, गिलास। ओ बुझ गेलियन, बुझ गेलियन, पिलास लथिन ने। अरे आबै छी। जल्दी लऽ कऽ आब, बड़ जोर से पियास लगल है। बाबूजी लथिन। अरे बाप, हे भगवान, देखियौ ई बहरी के कहै छियै गिलास लऽ कऽ आब तऽ पिलास लऽ कऽ आबै है रे बाप। लथिन ना बाबू, आनि देलियन। ये ई के पिलास हमरा दै छ, हमरा गिलास चाही, गिलास। हे भगवान, ई साला छौड़ा कतऽ चलि गेलै रे? मंगला रे, रे मंगला, इहो साला बहिर गहिर कतऽ है से नहि बुझ। कहाँ गेलियै ओता वाली? रे ओता वाली। आँ, कथी कहलियै? की है? ओ बाबू, की भेलै? कथी ला गरमायल छ? रे कहै छियौ तोरा कनिया के गिलास लाब तऽ पिलास ला कऽ दै हौ रे बाप। कथी कहल है? रे। हाँ बाबू। तू जे खेत जे कहले छलियौ, देख ठीक है खेत रे? हाँ बाबू, पेट ठीक है। 2-4 दिन पेट हर हरेले, तिरछा पैखाना भेलै, निरल्ला खाली पाइने निकले छलै, फुचका मारै छलै। भगवान, ठीक है, हे ठीक है, दवाई भगवान। खेलिए, ठीक भऽ गेलै बाबू। ई पेट ठीक भऽ साला गेलै। ई दुनू बहरा बहरी हमरा परेशान कऽ कऽ धऽ देलक। अरे बाप रे, आब हमरा नहीं बुझाई है ई सब सुधरा वाला है। अरे बाप रे, हे भगवान रे, केना सुनै छी कि नहीं तू रे बौआ? बाबू, कह ना, की कहै छह? की कहियो तोरा हम, तू तऽ परेशान कऽ देले रे बाप। हे हे, रुक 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 रुक, हे यौ, जाय कतऽ छी? कनी सुनू। की कहै छी? यौ, कनी करू ने। कथी? सब्सक्राइब। अच्छा। यौ। हाँ। कनी दबाउ ने। कथी? Bell icon. अच्छा, बेल आइकन। हाँ हाँ। सेहो दबा देलियै। अच्छा। हाँ। यौ। हाँ। ठीक छै, तऽ सब्सक्राइब कऽ देलियै अहाँ, बेल आइकन दबा देलियै, आ ओहिके आगे कुछ आरो होइ छै ने? ओहिके बाद शेयर केनाइ नहि भूलबै और कमेंटो केनाइ नहि भूलबै। नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने दीपक उजाला इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। नमस्कार। प्रणाम।